एकटा छोट छिन कविता लऽ कऽ हम अपने लोकनिक समक्ष आबि रहल छी। गलती लेल क्षमा करब। हमर कविताक शीर्षक अछि माँ गंगा। माँ गंगा भेली स्वच्छ। माँ गंगा भेली स्वच्छ किछु दिन लेल। किछु दिन लेल कारखानाक कतरनसँ भेटलनि मुक्ति, लोककेँ निर्मल जलसँ करैत छथि प्रफुल्लित। लोककेँ निर्मल जलसँ करैत छथि प्रफुल्लित, लगैत छै केहन? लगैत छै केहन स्वच्छ निर्मल आसमानीक रूप लेने जल, माँ गंगा भेली स्वच्छ। की अनायास भगवान एहन कुचक्रक रचना करौलनि मानवसँ? की अनायास भगवान एहन कुचक्रक रचना करौलनि मानवसँ सभक सोचसँ परे? Corona virus. Corona virus. Corona वायरसक जन्मके बालकालेक रूपसँ घबरा केलनि पूरा देश लॉकडाउन। लॉकडाउन लॉकडाउन लॉकडाउन। मचि गेल हड़कंप। लोक अपन-अपन रक्षाक लेल रहय लागल सतर्क अपन-अपन घरमे। यैह लॉकडाउनक फायदा कि माँ गंगा भेली स्वच्छ, कि माँ गंगा भेली स्वच्छ।